हे भगवान, हमरा ई टूटल फाटल घरमे दए देलकै हन आ अपना हटे ऐसी रूममे सुतल। बौआ आर, की कहब, ई टूटलका घरमे गर्मी एते लगै छै ने से गरमसँ परेशान भऽ जाइ छु। आ ई देखी, झोल मकड़ा लगल छै घरमे। हे भगवान, एहन एहन बेटा लोकके दै छै। देखऽ तऽ, चश्मा कोने गेलै? लाठी कोने गेलै? लाठी। हे भगवान, मारि देतै हमरा, इलाजो नहि करबै छै आ छौड़ा आर घुमल घुरै छै। गमछी गरम लगै छै, कनि छहरि कऽ लै छियै। आ बौआ, देखै छी अभी तक सुतले छै आ नहि पानि दै लए एलै एको गो। आ साल भरिके व्रत आबि गेलै हन। आ हे बूढ़ी, सएह देखै छी। बौआके बोली दै छै। आ राजा राम बौआ रो, हौ। की भेल? भगवान को के छै बौआ? विकास रे? हाँ। हेरो बौआ, साल भरि पर जुड़ शीतल पाबनि अयलै हन, समझल है? हाँ। आ कहलियौ तोरा से एक लोटा पानि ला, तोरा जुड़ा दै छियौ। तोहर मम्मी पापा कतऽ गेलौ? सुतले छा। बाप रे बाप, सुतले छै? एते बेर भए गेलै, सुतले छौ? हाँ, तू हमरा जुड़ा दे, पानि आनि दै हँ छियौ। ला ला बौआ, जल्दी ला पानि। ला, ला। हला। आबि गेल बौआ? हाँ। आ की कहबो, गमछियो नहि सम्हरेतै, बूढ़ सूढ़ भए गेलै ने। मुड़ी लबा, खुश रह, आनन्द रह, जीवैत रह, धन धनाइत रह, भगवती रक्षा करे। आब बौआके, तोहर पापा कहाँ छौ? बोला पापाके। ठीक छै, जाइ छियै। जल्दी बोला। बूढ़ सूढ़ आदमीके जान मारैके चक्करमे रहै छै। ओ बूढ़ी, हे बूढ़ी, सुन तारू हो। हे बूढ़ी, आवाज नहीं सुनात देखे। हे बूढ़ी, अरे ही नहीं आब। आ आ, कतऽ रही तू? खेले लगल रही। तू खेले लए गेल रही? पढ़े लए किया नहि जाइ छै तू? खेलैएमे टाइम वेस्ट करै छी। आ, तोरे जुड़ा दै छियौ, आ। जुड़ शीतल छै बौआ? हाँ। हँ, जुड़ शीतल। साल भरि पर पाबनि एलै। खुश रह, आनन्द रह, जीवैत रह, भगवती रक्षा करे। आ तोहर माय बाबू जे छौ से सुतले छौ अभी तक। आ बूढ़ सूढ़के अभी तक नहि चाय देलकै, नहि पानि देलकै। चाय आर नहि बनलै की? नहि बौआ, कुछो नहि बनलो, नहि इलाज भेलो, कुछ नहि होइ छौ हमर। अरे बौआ रे, अरे बौआ। की? अरे बुढ़वा के लगलो। हैबा छै था। अरे छोड़ा के जुड़ा नहीं देती हो। हे बूढ़ी, आ गेलू? हम तोहके कब से इंतजार करत रहली। हमके डाँड़ पीठ बड़ा दुखता, समझी? तऽ गाँव मोहल्ला में हम 5-10 अंगना से जुड़ा के चलि एलियन तोरा। पाँच एखन तक दस सुतले। अंगना से जुड़ा के चलि एलो? तऽ। और बौआ आर कहने रहे से दादी के भेज दी है, जुड़ शीतल आबै छै, तऽ आइ आबि गेलै जुड़ भैया शीतल। बौआ छै, बौआ के जुड़ा दे। हम सुतै छी, हमरा बड़ डाँट जाके। सुत रह, सुत रह, सुत रह। ओ छौड़ा यार तऽ सुतले छ अखनी तक, की कहिया। अरे बौआ खुश रह खुश रह। छोटका बौआ कतऽ गेलो विकास? हमे नहि जानै छियै, कन्हू खेलै लए गेल होतै। विकास रौ रे बौआ, विकास रौ विकास। आइ छौड़ा के मारैत मारैत हम विकास रे। की कहै छी? कतऽ कतऽ गेली, कतऽ गेली? एमे ओन्ना गेली, की भेलौ? हेलो जो, मम्मी आर कतऽ छौ? सुतल छै। सुतल छौ? हँ। आइ ओकरा के दुनू टा के हम देखा दै छियौ, घरमे नहि देबै रहै लए। जाइ छियै अङ्गना घरमे तऽ दैए देलियै पानि, दरो दिया छै, सरो समा छै, सगठे पानि तानि दए देबै। ओन्ने जा गेली रे बौआ सब रे। एलह काका हौ? हँ हँ आबि गेलियौ, आब आब आब। अरे हमरा आगे बैठल छियै तऽ आब आब हला। आगाँ दिया रे बौआ रे। काका गोरो लगबा हौ? हँ हँ। हे तऽ काल्हि के पानि जे दै छै तकर याद रहै छै, गोर लगै छै। आइ बरस दिन के पाबनि छै, आइ जे जुड़बै छियौ तऽ तोरा आरके सब दिना जुड़बै पड़तौ, हमरा के एक दिना जुड़ेबो आ तोरा आरके सब दिना जामे हमरा सबके। हँ हँ आइ गोरो लगलै छियै। आ तोरा के सब दिना जुड़बै पड़तौ, हमरा सबके बूढ़ सूढ़ भेलियौ, हमरा सबके देखै छी। हमरो दे पानि कनि हौ। हँ हँ सब गोरा लए लिअ बौआ। गोर लगबा? हँ हँ गोर लगबा। रुका ने, गोर लगै छियै। जल्दी भऽ गेल। अरे खुश रह खुश रह खुश रह। हाँ आशीर्वाद बढ़िया देबै ना? आशीर्वाद बढ़िया दए देलियै। हैया रुक बौआ रे, बौआ रे। अरे बड़ा नीक। आब जाइ छियै रजौड़ामे एहिठिना जाइ छियै। सोचलियै दीदियो आर एहिठिना जेबै तऽ सौंसे गाम पानि दिअ पड़तै। कहुना छियै तऽ भाइये आर नहि छियै, पिसियो छियै। कहलियै सबके पानि दए देबै तऽ लोटासँ तऽ काम नहि चलतै, डेकची लए लेलियै, कहलियै इएहमे हेतै। अच्छा भाइ, ओहिमे की छै? दूध छियै यौ? के छियै भाइ यौ? हँ यौ भाइ। केना यौ? हम तऽ हैया देखै छियै जाइ छियै जुड़ शीतलमे सबके पानि दै। हमहूँ तऽ वएह कहलियै जे लोटामे कम पड़ि जेतै, जाइ छियै पिसियोत भैयारी आर छै, बहिन आर छै। बाल्टीमे लैके चाही ने, हम तऽ कहलियै नहि बाल्टीनमे कम पड़ि जेतै तऽ हम देखै छियै दूगो अरे भारियो लगा। अरे तोरी भरिया गेलियै ने? भरिया गेलौ। रुकू। अच्छा पानि बदलि के हमर दीदी घर कोम्हर छै यौ? हैया हैया एहि बगल छै, लगेमे छै। हँ हँ पछीमे छै, कनिये दूरा रहि गेलै। चलू ने। अहाँ जेबै ओम्हरे? हँ ओम्हरे। हम तऽ राजा राम एहिठिना जेबै। कोने छै बौआ रे? कुन्दन आर छै रे? हमर दीदी आर छी गे? कनिये दूरा रहि गेलै हन, चलू ने आब चलि देलियै। कोने छै बौआ रे? बाहरियो लागल एहिठिना से देखै छियै रस्तो गड़बड़ा नहि जाइ। कत्ता नहि लहो भोरे भोरे। अरे के छै कुन्दन रे? नहि हमे छियै, चिन्हक नहि बढ़िआँ से, अन्हार भए गेलै। ओ तू छी रे? हँ की छियै से? दूध आर छियौ, दूध आर छियौ। अरे रुक ना। छियै की? अरे रुक ना, आइ तोरा बुझल नहि छौ जुड़ शीतल पाबनि छियै रे। हम नहि लै छियै पानि के, जा। नहि पसन्द पड़ै छौ? बतेबे के जे पानि तोरा माथा पर देने जाइ छौ। अरे तो पानि दै छियौ आशीर्वाद रे। आ जुड़ शीतल छियै? नहि बुझल छौ? तोरा तऽ पूछै छियै तू तऽ बतेबे नहि करै छौ। बतेलियौ तऽ आब हमर दीदी घर हमरे छै। कनि गोर लगै चलू चलू भाइ। गोर नहि लगबा? गोर लागबी? लगबा ना। अच्छा गोर लाग। खूब खूब खुश। अब बौआ रे रे राजा राम, बेट चौदह के जनमल, ई बेट चौदह के जनमल भरि ई कनिया ने जते कए देलहुँ हन तते ई सुतले रहैए, घरेमे हदगड़ी घुसियाल रहैए। पदवा के पदा के बियाह नहि करतियै रहे वएह ठीक रहए, कतौ घुरैत रहए। बौआ रे, ए माधोपुर वाली, माधोपुर वाली, ई अखन तक सुतले छै। की भेलै? माधोपुर वाली, हमरा नींद लागल छै, के हाथ पर छै? बुढ़िया हाथ पड़ैया। देखियौ ने, अहाँ हमरा नहि उठाब एखन। माधोपुर वाली आबै छी, जल्दी आबऽ ने, तोरा 10 बजे दिन तक सुतले रहै छ। और लोक के छै रे बेटा पुतोह की नहि छै? तू टा एगो बेटा पुतोह छ। की कहै छियै? 12 बजे दिन तक सुतल सुतल में सुतै में तोरा दुनू टा के नीक लागै छ। और लोक के बेटा पुतोह छै या की नहि छै? तू टा एगो छ। तऽ हमे की करबै? लोग माधोपुर ने शादी करे, दिन राति सुतले रहिए, नामो माधोपुर वाली आ कामो माधोपुर वाली। हैं बौआ के उठा दक, बौआ के उठा दक। उठिया रे, आयल मम्मी। हैं, ई सब 10 बजे दिन तक सुतल रही। की कहै छै बुढ़िया, ई तऽ हर्षमे तऽ हर्षमे सुतैयो लए नहि दै छै। चलो कथी हल्ला करै तोरा इहा इहा लए कए देलियौ? छै? ई तऽ कलेजो तोड़ि देतै। की भेलै बे? वएह ने कहै छियौ, रौदा उगि गेलै की? अपना पसंद से बियाह केला माधोपुर हैं, आ तोरा हम बियाह जे कए देलियौ तऽ 10 बजे दिने तक सुतैला, 10 बजे दिने तक सुतैला। की होइ छौ गे? हैं हमे ज्ञान गेलियै घरमे सुतल आइ बड़ा दिन के पाबनि छै, 10 बजे सुति कऽ उठै छै से कहता। हाँ, तऽ की लोक बात लोक के छै? बेटा पुतोह छै या कि नहि छै रे? भेलौ की? काम धंधा, काम धंधा, कहाँ देखी गे? काम धंधा हे ओ हे! उड़ाइ छै तऽ छोड़ि दियौ ने माँ, किया मारै छी? ना कहूँ करलक है बुढ़िया। अरे पहिले बड़ा दिन के जाय जुड़ शीतल छै, तोरा नहि मालूम छौ? जुड़ शीतल छियै? हाँ रौ। है पानि कथी लए दै छी गे? रौ आइ जुड़ शीतल छै तऽ जुड़ेबो तब ने साल भरि तक जुड़ल रहबै। देखी फेर दैते छै। हत की गे? ई कोन जुड़ शीतल कथी छियै गे? आइ जुड़ शीतल बरख दिन के पाबनि भेलै, आइ साल भरि के पाबनि छै, आइ जुड़ेबो तऽ जुड़ायले रहबै। एमे जुड़ाबै छै? हाँ। तऽ गोरो लागऽ पड़ै छै ये? तऽ लगै नहि छै तऽ? तऽ गोर लागबो ने। अरे ओ बेचोरा के जन्म केकरा जुड़ाबै छै गे? रोज जे अपना जे बर रहै छै ने, ओ छोट के जुड़ाबै छै। तऽ ला ने, हमे छियै ने एकरा से नमहर, ला ने जुड़ा दै छियौ। चढ़ा के जब ले ला के ले ला, खाली बियाह क्या देतै, बियाह खाली बियाह क्या देतै, आ 10 बजे दिन तक सुतते रही। अच्छा ला, पहिले गोर लागि लै छियौ बढ़िआँ से। हँ, सबके ने गोर लागबै गे। हे देखी, हाय। अरे अरे लखवा हट गे। बैग चला के चलो, बैग चला के चलो। हे कनिया गोर लगै छै रौ, रौ हमरा लगलै दवाई तोहाँ तऽ कहली सबके गोर लागै छै, तऽ हमे किया ने गेलियै कनिया गोर नहि लागै छै? तऽ कनिया के कहलियै गोर लगै देखी छै गई। जे हमरा लगलै और जे तोरा से बड़ रहो तकरा लगतै, कनिया कनिया के लगै छै। बैग चला के चलो मत रौ, बैग चला के देखी चलो मत। गे बुढ़िया, हमे किया ने गेलियै, हम बुझै रहियै। मारते मारते बेंगा कोठी ओहरिए देबा अखनी हमे। बेर चोरी अच्छा ला। जन्म हम एकरा जुड़ा देबै ने गे? हाँ, जुड़ा दी। हाँ। चार चौदह के जन्म। आ हम जाइ छियौ मिरचाइ बाड़ी आरमे, मिरचाइयो के ने जुड़ा देबै। रौ हाय, मिरचाइ के जुड़बै छै? गाछ वृक्ष के जुड़बै छै, मरचाइ मरचाइ के जुड़बै छै। तोहर कहै छै जुड़बै वाला दिन छियै गे। तऽ गाछ गाछ वृक्ष के जुड़बै छै। राजा राम छियै यौ। हाँ यौ। कना छियै यौ? अरे वाह, रे बड़ा नीक लगै यौ, आइ जुड़ शीतल छियै यौ। आब आब। अच्छा चाची के हाँ गोर लागै छियौ। निके रह, निके रह। कनि जुड़ा दे दादी। निके रह, निके रह। आब- तोरा करी की अरे हमरा करी किया ने गेलियै से आइ जुड़ शीतल छै, हम तऽ अखन तक रे सुतले बौआ, रहियै। तोरा किरातपुर में बियाह कए देबो, करी की कनिया किरातपुरे में? हाँ, किरातपुर में करी की कनिया कए पश्चिम देबो। नहि छै मोर बियाह कनियो छै, करी। ना, एगो माधोपुर के छै ने, माधोपुर हाँ, वाली। चलि अइयौ तऽ चलि अइयौ ने उ एहिठिना। माधोपुर वाली भेल। ओ भैया, तू तऽ देलक, हमे हमहूँ तोरा दै छियै। हम जाइ प्यार छियै पर हौ। दोसर जगह। पैर पर गोर लगै छियै रे। पैर पर। ओम नमो भैया गंगाए नमः। अच्छा चल, खुश बढ़िया ने रह। आशीर्वाद देते से बियाह है तऽ बढ़िया कन्या खुश मिले। रह, खुश रह। जा दहक एकरो दहक। ए हटा कऽ। अरे बा। ई अपने कनिया छै। हाँ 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 हाँ। और ये बात नहीं कर लिए माधोपुर। हाँ हम सब नहीं रहिए शायद कतौ चलि नहीं ओइसना अहाँ कीर्तन में नहीं रहिए। ओहो सही बात। माधोपुर वाली कनिया हमहूँ जुड़ा सकै छी ने? हाँ। नहीं ना भाबो लगतै हम केना जुड़ेबै? आ बौआ के जुड़ा दै छियै। आ रे बौआ गोर लगै छियै। तोहर किरतपुर बियाह करबो ई भैया तऽ केलखिन। हाँ तोहर कनिया छै हो। हाँ। अरे तहन अहूँ दए दियौ कनि अहूँ दए का माधोपुर वाली भौजी के दए पैर पर दै छियै पैर पर। जब बाबा से लोग बढ़िया नहीं खेलते। आ भौजी ये गोर लागै छी के ई बुढ़िया जे छै से हमरा टांग हाथ देलक तोड़ि। पहिले ने कहतियै बुढ़िया आवाज लगबै छै। यो छोटका भैया कहलकै एबै कहाँ एलै अखनी तक? आब ओ दिलीप हाँ हाँ सर हमरो फोन करने रहै कहलकै आबै छियै लेकिन अखन तक नहि एलै। आबि जेतै 12 बजि गेल अखनी तक नहि एलै। ओ आबैते हेतै कमरो हेतै। आ छौड़ा आर कतऽ गेलै केना गेलै विकास यार रे दीवाना विकास जी रे विकास रे विकास दीवाना छी रे। मामा आइलो मामा आइलो गोर लागै पहिले। निके रे निके रे निके रे चल एते लेट कतऽ भए गेल? हाँ नीक रहै। गोर लगै छियौ दाइ। कहलहुँ एते लेट कते भए गेल? बड़ा सवेरे तऽ चलल रहियै। आइ जुड़ शीतल छियै आ ओ गाड़ी कनिटा लेट एलै ओहि लए कऽ। आइ दही बिस्कुट तऽ भूलि गेलियौ भूलि गेलियौ। दोकान आर बंद दोकान आर छौ कते दूरमे? कनि लोग पास में छै। बिस्कुट लए जो अले एक के 50 दियौ ने कथी ले? अरे लड़ाइ कर लेतै अलग अलग लए लिअ बुझि गेली दोकान जा। आ कमेली है 10 रुपया के लिए और 40 को है बुझली ना। मामा जुड़ा न दे। अच्छा अच्छा हमरा जुड़ा। अच्छा हे मामा के जुड़ा दियौ पहिले है एकरा दुनू टा के भए गेलो ने। हाँ ठीक छै। लदिन कुटुम हमरो जुड़ा लिअ। कते पानि दए देलकै हौ। छोड़ ने दही जो दोकान जो दोकान जो दोकान जो बिस्कुट ला लिअ। बिस्कुट लए के चलि जा। जा एहि दही के डिब्बा दए दै छी ने। हां दही के डिब्बा ले जाओ रख देब। हमें चंदन जी श्रोता समाज के चरण में प्रणाम। हम दिलार चंद चरण बंदी प्रणाम। हम कृष्णनंदन जी और हमरा से कुछ गलती है तो माफ करू। प्रणाम हम विकास जी। प्रणाम हैप्पी जुड़ शीतल। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लगे राजा राम मैथिली कॉमेडी के तो लाइक करू कमेंट करू सब्सक्राइब करू। धन्यवाद। मिलै छी अगला वीडियो में। हेलो जय छियै कुमार। रुकू रुकू आइ बड़ा सुन्दर दिनो छै जुड़ शीतल। आइ दिन सालमे एके बेर आबै छै तऽ जुड़ शीतलके बहुत बहुत सब श्रोतागणके देखैवला भगवान सबके हमरा तरफसँ बहुत बहुत धन्यवाद प्रणाम साहेबंदगी। अगर ई कॉमेडी नीक लगे तऽ लाइक करब सब्सक्राइब करब और कमेंट करना नहीं भूलबै। प्रणाम।